कि कनिया देखैया इंस्टाग्राम, कि कनिया देखैया इंस्टाग्राम। दिन भरि पलंग पे बैठल रहैया, दिन भरि पलंग पे बैठल रहैया, करे ने कोनो काम। कि कनिया देखैया इंस्टाग्राम, कि कनिया देखैया इंस्टाग्राम। ओ दिन भरि रील देखैया या कि फेन किछ पोस्ट करैया, या जो किछ समय बचैया फेन नहिरा वीडियो कॉल करैया। रील देखैत देखैत माथ दुखैया, रील देखैत देखैत माथ दुखैया, त कहैया लेब दिया झंडू बाम। कि कनिया देखैया इंस्टाग्राम, कि कनिया देखैया इंस्टाग्राम। ई बात उ छौड़ा कहैया जे अपना पसंद सँ 1.5-2 साल पहले बियाह केने रहे, पूरा फैशन वाला अंग्रेजी स्कूल के अंग्रेजी पढ़ली छौड़ा, आ ओहने खोजि कऽ कनियो केलकै। नया नया में जे बियाह भेल रहे त आस पास इर्द गिर्द के लोग कहे कि ओकरा घर से तो खाली हिंदी की अंग्रेजी में के आवाज अबे है, दुनू प्राणी हिंदीए में बतियाए, ओहो हिंदी में अंग्रेजी फेट फेट क। ई बात हमरो कान तक आयल त हम कहलियै की करबै, अंग्रेजी पढ़ल हेतै कनिया त मैथिली में केना बतियेतै। ओना कनियो अपना मिथिलांचले के, लेकिन अंग्रेजीए की हिंदी बतियाए। आ ई परिस्थिति सब त किछ पहिले हो रहे, लेकिन छौड़ा ई बात के खोलल नहीं। लेकिन 1.5-2 साल जे बितलैया, एगो धिया पुता भ गेलै, त आब ई छौड़ा के नहीं रहल गेल, पानि सर से ऊपर भ गेलै, त आब लोग सब ल पोल खोलैया। आ उ छौड़ा आब ई बात बजैया कि घर के सब झाड़ू बर्तन ई सब मम्मीए करैया, आ उ उठ क खा लेती भरि पेट आ ने छीपो धोइया। ओहि दिन कहलिए ये देखियो बौआ झाड़ा फिरने, एकरा कनि पेंट बदल दियो, आ लिअ कनि उठ क जा क एकरा कनि साफ क दियो। वो हमरा उम्हर से कहैया अब दियो अहाँ अपना मम्मी के, साफ करत अहाँ के मम्मी, ई नहीं हमर काम। कनिया देखैया इंस्टाग्राम, कि कनिया देखैया इंस्टाग्राम। दिन भर मोबाइल में रील देखैया, दिन भर मोबाइल में रील देखैया, करे ने कोनो काम। कनिया देखैया इंस्टाग्राम, कनिया देखैया फेसबुक इंस्टाग्राम।